स्वागत कऽ रहल छी जागो मैथिलमे। एखन हमसब उपस्थित भऽ गेल छी दरभंगा मौभेट गाँवमे आओर एहि जगह परमे जन्माष्टमी जे छै से बड़ी धूमधामसँ मनायल जाइ छै। एकर ऐतिहासिक जे बात सब छै से लगभग पिछला साल देखेने रही अहाँ सबके एहिठामका सबटा चीज आओर एहि साल पुनः उपस्थित भऽ गेल छी। आओर एहि एहिठामका जे जे व्यवस्था छै, जाहि प्रकारके एहिठामका जन्माष्टमीके त्यौहार मनायल जाइ छै, एकटा अद्भुत नजारा रहै छै एहिठामक, जे बहुतो दूर दूरसँ अहाँके एहिठुमासँ कनि कैमराके कहबनि पैन कऽ कऽ देखाबैके प्रयास करता जे एहिठुमासँ जे तकरीबन एखन हमसब जे छै से मन्दिरसँ लगभग जे छै से 100 मीटरके दूरी परमे छी आओर एहिठुमा जे छै से एकटा चुट्टीके अन्दर प्रवेश करबाक जगह नहि छै। आब अहाँ सब अन्दाजा कऽ सकै छियै जे भीड़ एहिठुमा 100 मीटरमे जे छै से कतेक भीड़ जमा हेतै आदमीके। आओर वएह चीज जे छै से एतुका खास बनबै छै, चूँकि एहिठुमा रूपसँ जे छै से लगभग 75 सालसँ 75-80 सालसँ जे छै से एहिठुमा मनायल जाइत रहलैए। भगवानके जन्मके समय जे छै से भऽ गेल छनि, भगवानके जन्म भेलनि यऽ एखने आओर सब गोटा ओहिठुमा भगवानके दर्शन करबाक लेल जा रहलखिन यऽ। आओर हमहूँ सब चलै छी भगवानके दर्शन करब, तकरा बाद जे एहिठुमका स्थानीय व्यक्ति सब छथि हिनका सब सङ्ग हमसब बातचीत करब जे एहिठमका की केना। चूँकि बहुत रास एहन मन्दिर छै जाहिके बारेमे अहाँ सबके देखेलहुँ यऽ जे ओ ओहिठमका जे छै से इतिहास इतिहास जे छै से बहुत पुराना छै। तऽ ओहो चीज एहिबेर अहाँके देखाबैके प्रयास करब जे एहि मन्दिरके कतेक की केना इतिहास छै। बहुत रास मान्यता रहै छै, बहुत एहन जगह रहै छै जे एहिठमका आदमीके मान्यता एहि प्रकारसँ रहै छै जे जखन आदमी सब ओहिठमा जाइ छथिन जे ओहिठमा एकटा विशेष जे छै से एकटा पूजा होइ छै, ओहि पूजाके दिन जे छै से जे किछु जाकऽ माँगै छथिन हुनकर कामना पूर्ण होइ छै, अर्थात जे वरदान माँगै छथिन हुनकर ओ वरदानके प्राप्ति होइ छनि। ई सभटा चीज जे छै से एहिठामका की केना विशेषता छै से आउ चलै छी आओर अहाँ सबके ओ सभटा चीज देखेबाक प्रयास करै छी। जे छै से सजावट एहिठामका देखा रहल यऽ जे एकटा एहिठामका अद्भुत जे छै से सौन्दर्य सौन्दर्यता जे छै से प्रतीक होइ छै जे एक तरफ मन्दिर छै आओर मन्दिरसँ तकरीबन 350 से 400 मीटरके दूरी परमे ग्राउंड छै जाहिठमा मेला लागै छै। आओर ई बीचके जे रास्ता छै जकरा एहिठमका जे कमिटी सब छथि से गजबके जे छै से एहिठमका दृश्य बनाबै छथिन, ओकरा चाहे ओ विभिन्न प्रकारके लाइटसँ होइ अथवा एहिठमा जे छै से झाड़ी जङ्गल जे छै अहाँके फूलके जे गाछ सब छै से एकटा जे छै से अजबके एहिठमका नजारा प्रस्तुत करै छै, सामने आनै छै। अहाँके देखाइत हैत पाछूके जे छै से पाछूके ओ पूरा सीन देखाइत हैत। हम सहयोगीके कहबनि कनि अहाँके पैन कऽ कऽ देखाबैके प्रयास करता। ई देख रहल छियै ई लाइटिंग लाइटिंग जे अहाँके देखा रहल यऽ से जतऽ तक नजरि जाइत हैत, ई कैमराके जतेक भी जूम करबै तकरा बादो देखबै दूर तक ई जे ओ 400 मीटरके जे दूरी छै तकरा ई अद्भुत जे छै से सफर एकटा आदमीके लेल जे छै से साबित कऽ दै छै। चूँकि चूँकि एहिठामका ई दृश्य अद्भुत आओर सङ्ग सङ्ग एहि मन्दिरके जे ऊँचाइ छै आदमीके गर्दन उठा कऽ देखऽ पड़ै छै, ताहि प्रकार हम सहयोगीके कहबनि एक बेर एतऽसँ कैमरा मन्दिरके तरफ घुमाबथि आओर मन्दिरके जे गुम्बद छै तकरा पैन कऽ कऽ देखाबैके प्रयास करता धीरे धीरे। जे देख रहल छियै मन्दिरके जे ऊँचाइ अहाँके देखा रहल यऽ से कतेक छै एहिठमा सोचि सकै छी जे हम एखन लगभग 100 मीटरके जे दूरी परमे छियै ताहिठमासँ ई कैमरासँ जे छै से पैन कऽ कऽ अहाँ सबके देखेबाक प्रयास कऽ रहल छी। आओर देख रहल छी कतेक नीक सजावट एहिठमा जे छै से भेल छै, हालाँकि विशेषतः जे छै से एहिठमा ई लाइटसँ सजायल गेल छै। आब चलै छी अन्दर झाँकी लगमे जतऽ मन्दिरमे प्रवेश करबै हमसब आओर ओहिठामका जे सुन्दर फूलसँ सजायल छै सेहो देखाबैके प्रयास करब। तकरा बाद जन्माष्टमी छै, भगवानके दर्शन अहाँ सबके करायब आओर जे एहिठामका कमिटी छथि या ग्रामीण सब छथि हुनका सब सङ्गे हमसब बातचीत करब आओर ओ सबटा चीज अहाँके देखेबाक प्रयास करब। आओर चलै छी आब मन्दिर पर। हमसब आब मन्दिर पर मे आबि गेल छी जाहिठमा प्रभुके मूरत छनि, प्रभुके मूर्ति छनि, मूर्ति बनल छै। अहाँके सहयोगीके कहबनि कनि कैमराके पैन कऽ के अहाँके देखाबैके प्रयास करता। एहिठमा देख रहल छियै जे भगवान श्री कृष्णके जे ई अलौकिक प्रतिमा बनल छै जाहिपर मे स्वयं मोर पर मे विराजमान छनि आओर छथि आओर हाथमे जे छै से सुन्दर सन चाँदीके मूरत छै। ई देखलाके बाद एकटा हिन्दीके शायरके कविता हमरा सबके याद आबि जाइए जाहिमे ओ कहने छथिन जे पूरा प्रकृतिमे कम्प्लीटमे सिर्फ एकटा आदमी भेल छलखिन यऽ जे बचपन जिलखिन तऽ एहन जे प्यारमे हर माँ अपना बच्चाके कान्हा कहै छथिन। रहल छी एखन हमसब आइ जन्माष्टमीके दिन मौभेट गाँवमे छी आओर एहि जगह पर मे देख रहल छी सुन्दर सन प्रतिमा सब छै आओर एक तरफ जे छै से माता देवी जीके देवी माँके जे छै से प्रतिमा सेहो विराजमान छनि। हमसब एहिठमा आ पंडीजी संगे बातचीत करब आओर जतेक भी प्रतिमा एहिठमा बनल छै ताहिके बारेमे हमसब जानक प्रयास करब जे आखिर कोन प्रतिमा कोन चीजके छी। पंडीजी बहुत बहुत स्वागत है अहाँके। चाहब जे अपन परिचय दऽ दी। हमर परिचय राजीव कुमार मिश्र। एहि गाँवमे अहाँके घर यऽ। एहिठमा जे ई एतेक रास प्रतिमा सब बनल छै ई कोन कोन चीजके चाहब जे बारी बारीसँ जे छै से बताबैके प्रयास करू। देवकी भेलखिन। अच्छा, ओ सामने जे बैसल छथिन ओ देवकीके प्रतिमा भऽ गेल। हँ, नन्द बाबा एक कात। अच्छा। बलराम जी, वसुदेव। एहिठमा जे ई दूगो छथिन? हँ, कृष्ण भगवान भऽ गेलखिन। हँ। सत रुक्मणी। हँ। सत्यभामा। अच्छा, रुक्मणी आओर सत्यभामा जे छै से दुनू कात छथिन। आओर ई नारद बाबा भऽ गेला। दुर्गा जी भऽ गेलथि, नन्द बाबा भऽ गेलथि। अच्छा, नन्द बाबा ई सामने जे छै से विराजमान छथिन। हँ, नन्द बाबा सामने भऽ गेलथि, बलराम, वसुदेव। ई एहिठमा जे छै से ई प्रतिमा कहियासँ लगभग बनै छै? 100 वर्षसँ ऊपर। मतलब जहियासँ जन्माष्टमीके पर्व एहिठमा मनायल जाइ छै तहियासँ जे छै से प्रतिमा एहिठमा प्रतिमाके पूजा। हँ, प्रतिमाके पूजा होइ छै। की एकटा होइ छै जे कोनो एहन चीज गाँवमे भेल तऽ तकरा बाद इच्छा भेल, सब गोटाके जिज्ञासा जागल जे मानि लिअ जन्माष्टमीके या कोनो पर्व मनाबी, तऽ एहिठामका की केना खासियत छै, की अहाँके जानकारीमे की यऽ? जन्माष्टमीके पर्व ई मन्दिर सिद्ध मन्दिर छै। एतऽ सबसँ पहिने अहाँ गलत चीज कखनो नहि बाजि सकै छी। अहाँ एतऽ मन्दिरमे जे मन्दिर जे चीज मङ्गबै से चीज अहाँके भेट जायत। यानी एहिठमा जे चीज जे गोटा मांगै छथिन हुनकर ओ पूर्ण भऽ जाइ छै। ओ पूर्ण भऽ जाइ छै। आ गलत चीज बजबै बेसी दिन नहि लागत अहाँके। हँ, इहो चीज सुनलियै हँ जे अहाँके गाँवमे कोनो प्रकारके पंचायती सब जे होइ छै आओर एहिठमा आबि कऽ अगर होइ छै तऽ ओ झगड़ा जे छै से तुरन्त भऽ जाइ छै। ई की महिमा सब छनि? हँ, तुरन्त शान्त भऽ जाइ। एतऽ झूठ केओ नहि बाजै छथिन, सब सत्य बजथिन। झूठ बजथिन तऽ हुनकर परिणाम हुनका अपने भेट जेतनि। सुनि रहल छियै एहिठामका अद्भुत जे छै से बहुत रास बात एहन छै जे आश्चर्यजनक चीज छै। चूँकि कहबे केलथि यऽ, इहो कहलथि यऽ आओर सङ्ग सङ्ग डॉक्टर साहब सङ्गे जे बातचीत भेलनि तऽ ओहो कहलथि यऽ हमरा सबके जे पुरानसँ पुरान कोनो झगड़ा होइ लेकिन एहि जगह परमे अयलाके बाद जे छै से ओहि झगड़ाके बुझारैत 2 मिनटमे भऽ जाइ छै, यानी बहुत कम समयमे भऽ जाइ छै। एहि मन्दिरके ई सब खासियत छै। आओर जे गोटा भक्त जे केओ गोटा भक्त जे छै से एहिठमा आबि कऽ अपन कोनो मनोकामना मांगै छथिन, कबुला करै छथिन, मैथिलीमे कबुला कहै छै, कबुला करै छथिन आओर हुनकर जहन कबुलाके पूर्ण भऽ जाइ छनि कबुला तऽ ओहि जगह परमे चाँदीके बाँसुरी सब सेहो चढ़बै छथिन। बहुत रास सबसँ अच्छा एहिठमा की सब मानि लिअ भगवानके चढ़ै छनि? भगवानके कपड़ा चढ़ै छनि, बाँसुरी चढ़ै छनि, चाँदीके बाँसुरी, बाँसक बाँसुरी, धोती, गंजी, गमछा, भगवतीके साड़ी, ई सब सबटा चढ़ै छै। अच्छा, खोंइछ तोंइछ सेहो भरै छै? खोंइछो भरल जाइ छनि भगवतीके। भगवतीके खोंइछ सेहो भरल जाइ छै। ई मतलब खोंइछ सब जे छै से काल्हि भरेतै? हूँ, काल्हि भरेतै। काल्हि खन 8 बजेके बाद भरेतै। काल्हि 8 बजे भिनसरके बाद जे छै से भरेनाइ चालू भऽ जेतै खोंइछ। 8 बजेसँ रातिमे 12 बजे तक, 12 बजेके बाद फेर बन्द। देख रहल छियै आ चाहब जे सब गोटासँ आग्रह करब जे एहि वीडियोके अधिकसँ अधिक शेयर करी ताकि जिनका तक जानकारीमे नहि हेतनि जे मानि लिअ मौभेटमे केहन पूजा होइ छै, की केना विशेषता छै, एहिठामका की केना इतिहास छै, सभटा चीज जे छै से अहाँ सबके एहिठमासँ बताबैके प्रयास केलहुँ हेँ। एखन हमरा सबके बीच ग्रामीण छथि डॉक्टर विजय शंकर जी, हुनका संगे हमसब बातचीत करब आओर एहि मन्दिरके एहिठमा जे जन्माष्टमीके पर्व होइ छै एकर की कहियासँ होइ छै, की केना छै, सबटा विशेषता हमसब जानऽ चाहब। सबसँ पहिने बहुत बहुत स्वागत है। बहुत बहुत धन्यवाद। अहाँ एते दूरसँ एहि जन्मोत्सवके कवर करै लए एलहुँ हँ, ताहि दुआरे अहाँके हृदय स्थलसँ हार्दिक स्वागत अइ, आभार अइ श्री कृष्ण पूजा समिति द्वारा। एहिठमा जखन हमसब आबै छियै तऽ एकटा एहि क्षेत्रमे जे छै से पूरा एहिठामके जन्माष्टमीके ई त्यौहारक चर्चा चलै छै। आखिर की विशेषता एहिठमा जे छै से अहाँ सब जे छै से मानि लिअ रखने छियै, कई प्रकारके की केना व्यवस्था अहाँ सब राखै छियै? एहिठामका इतिहास बहुत पुरान छै। सैकड़ों वर्ष पूर्वसँ एहिठाम पूजा होइत चलि आबि रहल छै आओर एहिठाम जे छथि योगेश्वर श्री कृष्ण, हुनकर महिमा अपरम्पार छनि। ओना तऽ मथुरा काशी मथुरा वृन्दावन हुनकर स्थान छनि, लेकिन ओहिसँ हमसभ कनियो कम मथुरा बरसानासँ कम एहि मऊभेट एहि स्थलके नहि मानैत एलहुँ हँ। एहि इलाकामे, एहि मऊभेटके अगल बगल गाँवमे मऊभेटके एक एक बच्चाके, मऊभेटके अगल बगलके सम्पूर्ण जे लोक छै तक तिनका सबके एहि जगहसँ अटूट विश्वास छनि। आओर ई एहन कएटा चमत्कार केलखिन हँ जे जाहिसँ कि लोकके आओर विश्वास जमै छै। एहि मन्दिरके इएह महिमा छै जे केहनो आपसी विवाद अपनामे भेल हुए, एहि मन्दिरमे आबिकऽ जँ कहि दै छथिन जे ई बात हम छै तऽ ओहि बातके मान्य भऽ जाइ छै, आ जँ नहि कहै छथिन, झूठ कहै छथिन तऽ ओकर फल भोगऽ पड़ै छनि। एकर सैकड़ो वर्षसँ एहिठाम पहिले पूजा होइत आबि रहल अइ। एहिठाम पहिले फूसके मन्दिर छल, ओहिमे होइ छलए, लेकिन बादमे श्री कृष्ण पूजा समिति नौजवान सब जहियासँ एलथि हँ, ओ आइ करीब 20-25 सालसँ सुन्दर दिव्य मन्दिरके निर्माण केलथि हँ। ओहो सब धन्यवादके पात्र छथि। आओर एकर इतिहास अलौकिक अविस्मरणीय रहल छै मऊभेटके इतिहास। एकटा हमरा मोनमे जिज्ञासा आबि गेल हन, जखन चूँकि भगवान श्री कृष्णके जे पूजा होइ छनि तऽ हुनकर बहुत रूपमे पूजा होइ छनि। केओ प्यारसँ कान्हाके रूपमे पूजा करै छथिन, केओ छलियाके रूपमे पूजा करै छथिन, केओ माखन चोरके रूपमे पूजा करै छथिन। लेकिन एहि गाँवके जे किछु आदमी सब सङ्गे हमरा सबके बातचीत भेलै कि जे जानने रही, तऽ ओसब कहलथि एहिठमा भगवानके जे छै से हमसब मानि लिअ एक तऽ भगवान छथिन, लेकिन हमसब प्रायः भगवान नहि, हमसब ई मानै छी जे हमर सबके ओ पूर्वज जकाँ जे छै से हमसब हुनका पूजा करै छियनि। आखिर की केना विशेषता छै एकर? एहिठाम ओना तऽ श्री कृष्णके बाल्य रूपके पूजा होइ छनि, आ एहिठाम मुख्य विशेषता ई छै जे कतहु जायब तऽ सिर्फ श्री कृष्णके पूजा होइ छनि। एहिठाम कृष्णके सङ्गे राधा रुक्मिणीके सङ्ग माँ भगवतीके सेहो दिव्य देख रहल छियै, दिव्य प्रतिमा बनल छनि, आ सङ्ग सङ्ग श्री कृष्ण भगवानके पूरा परिवारके एहिठाम पूजित होइ छथि। आओर मुख्य रूपसँ जन्मोत्सवक होइ छै, बाल्य रूपके रूपमे एहिठाम मनायल जाइ छै। आओर एहि जहाँ तक एहिठाम महिमाके सवाल छै तऽ ई हिनकर एहिठाम जे सच्चा मोनसँ, सत्य निष्ठा मोनसँ जे केओ कबुला केलक हँ या आयल हँ, ओ हिनका दरबारसँ वापस नहि गेल हँ। काल्हि अहाँ देखबै जे सैकड़ो चाँदी सोनाके बाँसुरी चढ़तनि, सैकड़ोके संख्यामे मौर चढ़तनि, सैकड़ोके संख्यामे पीत वसन चढ़तनि, मने टोटल मिलाकऽ फूल माला प्रसाद हजारो आदमी हिनका अर्पण करत अपन अपन जकरा सबके। ई के चढ़बै छथिन? अहाँ जे कहलियै एखन चाँदी सबके बाँसुरी सब, ई मानि लिअ से सोनाके बाँसुरी सब, तऽ ई एकटा भक्त चढ़बै छथिन या फेर जे कोनो मनोकामना मांगने रहै छथिन ओ पूरा होइ छै तऽ ओ सब चढ़बै छथिन? जिनकर जिनकर मनोकामना पूरा होइ छनि, अपना सब मैथिलमे कहै छियै कोबला, तऽ जिनका सबके मनोकामना पूर्ण होइ छनि ओ एहिठाम आबिकऽ कोबला करै छथिन जे हे भगवान हमर ई मनोकामना पूर्ण हैत तऽ हम अहाँके सोनाके बाँसुरी, चाँदीके बाँसुरी, मौर या विभिन्न तरहक केओ पूरा। आब एखन छै 10 सालसँ अबै छै, एक एक साल 10-10 आदमी हिनकर पूजा करै छै, विशेष रूप विशेष पूजा होइ छै, ओ कोबला करैए, पीत वसन दै छनि, साड़ी धोती ईसब हिनकापर चढ़ै छनि। आओर एहिठाम एकटा हम उदाहरण दै छी, एहि बगलमे राजद मनीगाछी प्रखण्डके राजदके प्रखण्ड अध्यक्ष छथि अलकामा, हुनका 7टा पुत्री छलखिन, हुनका पुत्र रत्न नहि प्राप्त छलनि। हमर भगवान बाबू आओर पवन कुमार जी हुनका कहलखिन जे एक बेर चलू, तऽ ओ अयलाह एहिठाम, हिनका माया मोहम्मडन होइत, लेकिन सच्चा मनसँ भगवान श्री कृष्णके दरबारमे टेकलथि माथा आओर हुनका 1-2 सालके बाद पुत्र भेलनि, ओहो आबिकऽ बाँसुरी चढ़ेने छथिन। तऽ इएह महिमा हिनकर अपरम्पार छै। एहिठाम केओ झूठ नहि, एहि गाँवके इलाकाके जटिलसँ जटिल पंचैती एहिठाम क्षण भरिमे भऽ जाइ छै। मतलब ई एतेक रास जे छै से एहि मन्दिरक विशेषता छै, खासियत कहियौ से सबटा चीज छै। चलू बहुत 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 धन्यवाद देबनि डॉक्टर साहबके जे हमरा सबके समय दऽ कऽ आओर एहि मन्दिरक जे इतिहास सब छै से सबटा चीज की खासियत छै ओ एक एकटा चीज हमरा सबके बारीकीसँ बतेलथि यऽ, एहिके लेल हिनका बहुत बहुत धन्यवाद करब। अहाँ सब गोटासँ वीडियोके अधिकसँ अधिक शेयर कऽ ली आओर जे गोटा यूट्यूबके माध्यमसँ देख रहल छी हुनकासँ आग्रह करब जे चैनलके सब्सक्राइब कऽ ली। आ जे गोटा फेसबुकके माध्यमसँ देख रहल छी हुनकासँ आग्रह करब जे फेसबुक पेजके फॉलो कऽ ली आओर वीडियोके अपन मित्र अपन परिवारके सङ्ग जे छै से साझा कऽ ली, शेयर कऽ ली, ताकि ई सब चीजके सब गोटाके जानकारी होइन। आओर एकटा चीज, नव चीज हमरा सबके लगातार देखबाक लेल भेट रहल यऽ जे जन्माष्टमीके जखन समय आबै छै तऽ अपना घरके छोट छोट बच्चाके कृष्णजी बनाकऽ हुनका कपड़ा पहिरा कऽ सोशल मीडियापर पोस्ट तऽ करै छथिन, लेकिन ओहि बच्चाके कृष्णजीके जीवनी किछु बुझायल जाइ छै? ई एकटा जे छै से हमरा सबके बहुत जिज्ञासुक सवाल जे छै से सामने आयल हन। तऽ